नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। प्रथम चरण के अभ्यास चलि रहल अछि। स्वर वर्ण के अभ्यास कऽ चुकल छी और आइ व्यंजन वर्ण के अंतर्गत चवर्ग के अभ्यास करब। चवर्ग अर्थात च, छ, ज, झ आ य के स्क्रीन पर देख रहल छियै। एतऽ देवनागरी के संगे संगे मिथिलाक्षर में सेहो बताओल गेल अछि। ई मूल छवि छै, एकरा अनुसरण करबाक अछि। तऽ आगाँ आउ जे एकरा केना लिखल जाय से देखै छियै। तऽ सर्वप्रथम देखियौ च। च के दूटा रूप छै। पहिल रूप पर चर्चा करै छी। तऽ पहिल रूप के लेल सब सर्वप्रथम जे छै से एकटा डाँढ़ लिअ। ई एकटा डाँढ़ लेलहुँ, एहिमे एकटा बीचसँ एगो डंडा लैत एना कऽ नीचा मुँहे आनू, एकरा एना कऽ घुमबैत आ ऊपरमे जे छै से एना कऽ ई टच कऽ दियौ। ई भऽ गेलै च। एकर दोसर रूप जे छै वैकल्पिक रूप, ताहि पर चर्चा करै छी। तऽ ओहो बहुत आसान छै। ओहिके लेल पहिने ई एहिना डाँढ़ लिअ आ एतऽ जे नीचा मुँहे डाँढ़ लेबै से सीधा नहि लऽ कऽ हल्का स्लोप एना कऽ बनबैत तिरछा करैत एकरे फेर एना कऽ घुमा कऽ एहिमे जे छै से जोड़ि दियौ। तऽ ई भऽ गेलै च के दोसर रूप। दुनू रूपके चर्चा केलहुँ अपने सब। पहिल रूप जे छै से अपना सबके फॉलो करबाक अछि। आगाँ आउ, छ के देखै छी। छ के देख रहल हेबै स्क्रीन पर तीन टा रूप छै। मिथिलाक्षरमे एकर तीन टा रूप भेटैत अछि। तऽ पहिल रूप पर चर्चा करै छी। ओहिके लेल पहिने च बना लिअ। तऽ च लिख लेलहुँ पहिने, ई एना कऽ च बना लेलहुँ आ एहिमे जे छै से ई आकृति एना कऽ ई एना कऽ जोड़लियै, ई सटतै नहि एहिमे, दोसर वला अहाँ एना कऽ ई भऽ गेल अहाँके। ई आकृति जोड़ि देलियै तऽ ई भऽ गेलै छ। एकरा एक बेर पुनः देख लियौ। डाँढ़ि लेलियै एना कऽ, नीचाँमे सीधा डाँढ़ि अनलहुँ, एना कऽ घुमबैत एकरा ई च बना लेलहुँ आ एहिमे जे छै से तीन जकाँ आकृति जे छै से एना कऽ ई जोड़ि देलियै तऽ ई भऽ गेलै छ। एहि पर आधारित एगो दोसर रूप सेहो छै। तऽ ओहिके लेल एना कऽ ई च बनाउ। च बना लेलहुँ एना कऽ घुमा कऽ आ एहिमे जे छै से ई एकटा आकृति विशेष रूपसँ एना कऽ ई घुमा कऽ नीचा मुँहे एकरा एना कऽ जोड़ि देबै तऽ इहो एनाहियो जे छै से मिथिलाक्षरमे छ लिखल जाइ छै। च के जे दोसर रूप छै ताहि पर आधारित छ के सेहो रूप छै से देखियौ। एना कऽ ई तिरछा मुँहे कऽ कऽ ई लाइन एना कऽ तिरछा केलहुँ आ इएहके एना कऽ सटा देलियै तऽ ई भऽ गेलै च। आ एहिमे ई वला आकृति एना कऽ घुमा कऽ ई आकृति जे जोड़ि देबै तऽ ई छ भऽ जेतै। तऽ छ के तीनू आकृतिके चर्चा केलहुँ, तीनू रूपक, आ ई रूप अपना सबके फॉलो करैके अछि। आगाँ आउ, आगाँ ज देखियौ ज केना बनतै। बहुत आसान छै। ज के लेल जे छै से एकटा सीधा लाइन लिअ। सीधा लाइन लेलहुँ, एहिमे ई एकटा आकृति एना कऽ जोड़ि दियौ। ठीक, आब सीधा ओ ऊपरवला पॉइंट पर आउ आ एतऽसँ जे छै से ई एना कऽ एकटा आकृति जोड़ि दियौ। ई भऽ गेल अहाँके ज। तहिना झ देखियौ। झ के लेल सीधा लाइन लेलहुँ, ई एकटा आकृति बना लिअ आ ठीक एकर सामने संगे एकटा फेर एहने आकृति बना कऽ दोसर लाइनमे टच कऽ दियौ। तऽ ई भऽ गेल अहाँके झ। आगाँ य देखियौ य केना बनतै। ई ए अहाँके ध्यान हैत स्वर वर्णमे जे ए लिखै छलियै से एना कऽ ए बना लिअ और ए मे ई आकृति एना कऽ जोड़ि देलियै तीन जकाँ। ई भऽ ऊपरमे डाँढ़ दऽ देबै एना कऽ हल्का हटा कऽ। तऽ ई भऽ गेल अहाँके य। ठीक छै। तऽ आइ अपने सब व्यंजन वर्ण के अंतर्गत चवर्ग अर्थात च, छ, ज, झ आ य के अभ्यास केलहुँ। वैकल्पिक रूप के सेहो अभ्यास केलहुँ। आगाँ टवर्ग के अभ्यास करब। मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।